छोटका लिनु न। हाँ। नमहरका नमहरका बूढ़ छ के। अगे अजुआ ले नगे नीक छे, हे ई सब ले नगे। जो लिया सस्ते में देतो जना। अब जी बोहनी बिगाड़ेला भोरे भोर। हुन्छ नि यार एउटा तरिका यार। भोरे भोरे अब जे बोहनी बिगाड़ी दे। हाँ संतोला 150 टका किलो हरेक माल। स्या 200 टका किलो। सबटा आबै जे बोहनिए बिगाड़ि दै छै। बुढ़वा बुढ़िया के टूटबे तऽ करतै, स्कूल तऽ टूटबे ने करतै तऽ किनते कथी बात करै छै यार। केला हरेक माल 100 टका किलो, 100 टका किलो। स्या 200 टका किलो हरेक माल। कसरी अरे? 100 टका में इसकुस 4 किलो लेबी। अनि अरू? समतोला 150 टका किलो लेबी। 2 केजी, 2 केजी, 2 किलो सुन्तला। कोन लेबी? 2 केजी। सयमा? 150 तऽ सयमा। 150 टका के किलो बुझलियै? ले आ फेर कहियै जे नहि लेबै तऽ बोहनी बिगड़तै तऽ फेर बाजे के लेने सेव लेने छोटका सेव हो बढ़िया हो। कस्तो मान्छे रहेछ बोहनी बिगाडेर नआउँछ। साँझ के बोहनी हुँदैन। 150 टका किलो सन्तला, 150 टका किलो। 2 किलो। कते? 2 किलो। आ जोखना नहि आबै छै तऽ तोही भरि दिना जोख देली यौ। आउँछ जोख्नु? मैं तो अपने से देख ले, मीटर देख ले ना अपने से। अर्को झोला चढाइदिउँ न। केना चाहिँ भैया समतोला हो? 150 टका किलो। कनि मिलाके नि त भयो। ल, 2 किलो दिनु। आ ई नीचा के संतोला कहाँ के छौ? ई ऊपरे के छियै गे, आँखि में जेना लगै छै 8 जाम होइ छौ। हमरा जतऽ के मन ततऽ के लेबै ने, 8 जाम तोरा होइ छौ हमरा, हे बेचै वाला लोक एना नहि बजै छै। है, एके रंग समतोला छै। हमरा मन तऽ निचका लै के। हाँ तऽ ले नीचे के। कए टका दै छै निचका? आँय? रह ने देखबो तऽ ने। देख के। कनिये ओ हरियर छै बुझली। आ कनिये कहला एके समतोला छै आ दाम तोहर दोसर अथी भए गेल। है हरियर का छाँटि के नीचा में रखने छै। बाप रे तू तऽ लेबही कि केना नहि? दै छौ कह ने तऽ। ई छौ 125 टका किलो। 125 आ उ? ई 150। उ 150। ल ठीक छै, हमरा हम इएह लेबै, ई बढ़िआँ सुनतला छै, भने निका कऽ बोला। बोला ला। आ इसकुस हौ? हैं? इसकुस। 100 टका में 4 किलो। 100 टका में 4 किलो? तरकारी तरकारी ले जा जा। इसकुस 100 टका में 4 किलो, केला 5 टका किलो। के तोरा राखि देना छौ दोकान पर हो, बेचल होइ छौ कि नहि हो? तऽ तोरे बाप एहिठिना करै छौ दोकान? ए हमर बाप तो ओए हमर बाप कमा के खिबै छै। हमर बाप के, हमर बाप के कमा के खिबै छ? देखी लड़की लोग कम सम्मान करे जे बेसी हमरा छौ। तोरा इज्जत कर छी तऽ इज्जत से बोलिए हा, बुझलह ने? बिना इज्जत से नहि। तऽ इज्जत से बोलिए तऽ अगाड़ी लेकर ले ना। तऽ तू हमर बाप के नाम कथी लेलह? कहै छी तोरा एहिठिना के राखि देने छै दोकान? हमर छियै तऽ हमर ने छियै। तऽ बेचै के ढंग नहि छै ताहि दुआरे ने तोरा कहलियऽ। आ तोही हमरा धिया पुता के गुजर करा दै छी, बेचै के ढंग नहि छै तऽ क्या? तोहर धिया पुता के जेहन गुजर तू चलबै तऽ लगै छै तोरा मौगी अछि ने राखि देने छौ घरमे, बुझलह ने? आ मौगी रखने छै मरद रखने छै तो सब तोरा कोन मतलब? अपन समतोला ले जो ने। मौगी आ मरद करे लियल छी। 13 पीस रह, 13 पीस। फोन कए कऽ पूछै जे कनिया के 13 पीस कए किलो भेलै। मोबाइल छौ? हाँ छोड़ी पढ़ल लिखल नहि छै हमर कनिया, पढ़ल लिखल छै। अरे भाईजी एनी तऽ, एनी तऽ, ए एनी तऽ। तोरा दोकान में कुछो नहि लेबो, कुछो नहि, हम जाइ छियै। 13 लिखल छै 20 लिखल छै, कै किलो भेलै? अर्जू में लिखल छै। तू मूर्खे छ। 1 किलो 300 ग्राम। 1 किलो 300 ग्राम। 1 किलो 300 ग्राम। ग्राम भेल छै। ओ सुनतला केना छै? 150 टका किलो। ए, एकर में लै बला नहि छै ने, नहि बेचल होइ छै एकरा, एकरा नहि बेचल होइ छै, कोइ नहि ले। गजड़ी अपनो नहि लै छी आ लोगक भड़काबै छी। ककरो नहि लिअ। मान हानि मुदा देबो ने, मौसी से बियाह करा देबो। जो तऽ कोन बाप लऽ जाइ छी मान हानि मुदा दै लए, जो तऽ। उ लै छै समतोला, तोरा कथी लै जाओ? नहि बेचल होइ छै तऽ कहबो ने। नहीं बेचल कोन कहाँ तरबूज से ले ले। सुनतला सटी काँचे उठा कऽ लाबि लेने छीही। पहिने रहे ना के तोले वाला तरजू, ई ईटर मीटर गीटर चले ले, बुझबे न कर जे पढ़लिए त ने। तऽ नहि ऐसी नहि छी कथी लए, जो ने भनसा करिहे घरमे, मौगीके पका कऽ खाइ लए दिहे। हम अपना कनिया के फोन करै छियै तऽ एहिठिना हम अक्षर कहै छियै तऽ ओ किलो कहि दै छै। बात करै तोरा सन सन लोक जे धरती पर जन्म लेतै ने, ई धरती नरक भए जेतै। आ तू जन्मबी तऽ धरती स्वर्ग भए जेतै। तऽ जनमि ले 5 बेर का, तो जन्मिह, भैरो लए कऽ पेट में दिया। अरे थोड़ी हे, तोरा तऽ बदमाश छै हमर कनिया, अखनी एतो ने। तऽ बोला के लाभ दुनू परानी करै छी, तऽ ठीक बचै जेतौ। फेक दिअ, फेक दिअ। पैसा ला। कथी के ले लिया, घर सामान ले लिया। आ तो ले ली से? हौआ, हौआ, हौआ। ए 2 किलो समतोला दिए ने, पैसा लिया। 2 किलो समतोला। हे यहाँ के तोल ले या। हाँ, ले। तोले ले छै, भाग जाइ छै। साहब के लिए पैसा भजा ले गेल। तोकरो ठकलह की केना हो? ए 25 टका और रह गेल हो। ए हाँ, ले ले या। आबै छै भाई साहब। ए महावादी आदमी छै यार। तोहर एहन व्यापार चलतौ। और और खटखट तोरे खाइ लए नहि भेटतौ, मौगी झाँटैत झाँटैत घर से निकालतौ तोरा। नहि लेबो, जाइ छी। अगे छोड़ी छी कि महाराज। कथी कहली? ए ओकरा कहै छै थोड़े खाइ छै। थोड़े खाइ छौ, जो ने अपन काम कर के ने, नहि लेबही तऽ। जो ने। कोन छला हमरा समतोला? एगो लए लै छी ले। कथी के लए लिए? हे गे। हट। भीख मंगनी है गे, भीख मंगनी, भीख मांग के खो। हर हर खट खट वाली छोड़ी। एकटा बुढ़वा बुढ़िया एलै स्कूल से ले चले, बोहनी बिगाड़ देलकै। आ ई हर हर खट खट छोड़ी कतऽ कहाँ से चलि एलै। बाप के हुड़िया पैसा रहबे ने करै छौ, चलि आबै छी समतोला ले ल। 150 टका किलो, 150 टका केला, 10 टका किलो ले जा जा हरेक माल। बाप रे बाप कते काल पर। 100 200 और 150 टका किलो में। ए आमा 150 टका किलो समतोला लियो आ 140 टका दियो तऽ हमरा पैसा फेरो कते ओकरा पर रहि गयो? एनिया एनिया ने मैं कतऽ गेलौ? कतऽ छौ? आ कहिए कि ना पापा समतोला बेचै छै जो तऽ हमरा नहि बुझै छै तरजूमे 100 रुपया कान के माय के जो खा पी कऽ छिनरी सास। हरेक माल 150 टका किलो संतोला। हरेक माल 150 टका किलो, 150 टका। आब साँझ पड़ि गेलै। ई कोन कहाँ तरजू चलि आयल छै, केहन बढ़िया तरजू रहे। बौआ रे रे my का स्वर पर नहीं आन रे। हरेक माल 150 टका किलो, 150 टका किलो। केला 10 टका किलो। कहै छलियै स्कूल से ले नहि नहि निकले तब।